हम मीनू झा प्रणाम करै छी समस्त मिथिलावासीके। आइ हम जितियाके व्रत कोना करब, जितवाहनके पूजा कोना करब, ओकर विधि आओर मन्त्र लऽ के उपस्थित छी। आशा करै छी जे अहाँ सबके नीक लागत। तऽ सुनू ई विधि आओर मन्त्र। जाहि दिन अष्टमी रहत ताहि दिन सवेरे भोरमे नहा सोना कऽ सूर्य भगवानके अर्घ देलाके बाद संकल्पित होयब जितवाहनक व्रतक। संकल्प केना करब? सूर्य भगवानके अर्घ देलाके बाद तेकुशा तिल आ जल हाथमे लऽ कऽ मन्त्र पढ़ब, नमो अद्य आरभ्य षोडश वर्षाणि यावत प्रतिवर्षिया आश्विन कृष्ण अष्टमिया प्रदोषे जिमुतवाहनस्य व्रत पूजा संकल्प अहमहं करिष्यामि। ई संकल्प कऽ भरि दिन व्रत करब। साँझमे अङ्गनाके नीप शुद्ध कऽ ओहिठाम एकटा खाधि खुनि पोखरिक निर्माण कऽ ओकर मोहार पर एकटा पाकड़िक गाछ या ठाढ़ि देखि आनिकऽ ओकरा ओहि मोहारपर रोपि देबै। तहन गोबर आओर माटिके चिल्ह बनाकऽ डाढ़िके ऊपर राखि देबै आ नीचाँमे एकटा गिदरनीके आकृतिके बनाय राखि देबै। एकटा गिदरनी बनाकऽ ओहि ठाढ़िके नीचाँमे राखि देबै। जलसँ भरल एकटा कलशमे कुशक जितवाहनक प्रतिमा बना कऽ राखि देबै। तहन पूजा करब। नैवेद्यमे समयके अनुसार जे फल भेटत, जतेक रङ्गके फल दऽ सकियै ओहिमे, ओ फलके सङ्ग सङ्ग केरावक औङ्कुरी आओर खीरा ई आवश्यक अछि प्रसादमे। आओर अपन सोहागके लेल जतेक सोहागक सामग्री हुए ओहो राखब आओर ओहिमे रक्षा सूत्र जरूर देबै, किएक तऽ पूजाके बादमे अपन हर सन्तानके ओ रक्षा सूत्र जरूर बान्हब। आओर जेनाकि पूजामे आओर कथामे देल छै किताबमे जे 7 गो डालीमे तारक फल 7 टा राखिकऽ पियर कपड़ासँ झाँपल रहै छै। तऽ ओ तऽ रानीके 7 गो बेटा छलनि, तेँ 7 गो तारक फल छलैए राखल। हमरा अहाँ जे करै छी तऽ हमरा अहाँके जतेक सन्तान अछि ताहि हिसाबे अपन डाली भरब। आओर डालीमे आब तऽ तारक फल भेटनाइ असम्भव छै, नहि भेटै छै लोकके, तऽ हँ जए गो सन्तान अछि ओहिमे ओहि सन्तानके हिसाबसँ नारियल जरूर राखब। नारियलमे रक्षा सूत्र लपेटिकऽ पीरा कपड़ासँ झाँपिकऽ अपन डाली भरब। ओकर बाद जतेक पूजाके सामग्री रहत तकरा शुद्ध करैत करैत अपन शरीरके सेहो शुद्ध करब, पवित्र करब जल लऽ के। पूजा लग जतेक सामान रहत ओहि हर चीजके हर वस्तुके शुद्ध करैत अपन शरीरके जरूर शुद्ध करब। हाथमे जल लऽ कऽ मन्त्र पढ़ब, नमः अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्समरेत पुण्डरीकाक्ष स वाहा भयन्तर शुचि शुचि नमः पुण्डरीकाक्ष पुनातु। तहन तेकुशा जल तिल लऽ कऽ संकल्प करब निम्न मन्त्रसँ, नमो अस्यां रात्रौ आश्विन मासे कृष्ण पक्षे अष्टम्यां तिथौ अमुक अपन गोत्रक नाम लेब, देव्या मम सकल पुत्र पौत्रादि चिरञ्जीवत्व सकल सुख सौभाग्य अवैध्य गोधन धान्यादि समृद्धि काममाया जिवुतवाहन पूजन तत्कथा श्रवण संकल्प महम करिष्ये। हाथके जे तेकुशा तिल जल पात पर राखि दी। एहि मन्त्रसँ जितवाहनक पूजाक संकल्प करब। जे विधवा स्त्री छथि ओ पहिले पञ्चदेवताके पूजा करती, आओर जे साधवा स्त्री छथि, जे सोहागन स्त्री छथि, ओ पहिले गौरीके पूजा करब, तखन जितवाहनक पूजा करब।